जे गीत नादक लागल एहिठाम रंग बिरंग फुलवारी, कत्तो गेंदा गुलाब गमकै जूही सजल कियारी, स्वर साधना कृपा शारदा तालक कैल सवारी, और गीतक गंग नहाव आवती मिथिला रत्न कुंज बिहारी। एक बार जोरदार थपड़ी बजावी मिथिला के संपूर्ण कलाकारक लेल। श्रीमान पंडित कुंज बिहारी मिश्र, मिथिला विभूति, मिथिला रत्न, मिथिला गौरव, नहीं जान कतेको सम्मान से सम्मानित पंडित कुंज बिहारी मिश्र जी से निवेदन, आओ अपने के हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत। समादरणीय तमाम उपस्थित आबाल वृद्ध नर नारी सब सुधी श्रोता के हम स्वागत करै छी, अभिनंदन करै छी। छठम बेर नवयुवा गणेश पूजा समिति द्वारा और इस समिति के तत्वावधान में बाबा विद्यापति नाम पर स्मृति पर्व समारोह मनायल जा रहा है, जाहिमे एहन विपरीत परिस्थिति में विपरीत समय में अपने लोकनि बैसल छी। एहि बैसबाक जे व्यवस्था कलनि है समिति, कोनो समिति कोनो बिरलाके समिति लाभ में रहै छै, बेसी समिति घाटे में जाइत रहै छै। ओ श्रोता के व्यवस्था करऽ, पंडाल सन के पंडाल बनाबऽ, मंच बनाबऽ, कलाकार के आमंत्रण दहो, सबक बर विदाई के व्यवस्था करऽ, भोजनक व्यवस्था करऽ, ताहिमे ई अनावश्यक वाटर प्रूफ पंडाल बनाओल गेलैए। समय नहि छलै, मुदा बरखा होइ छलै तऽ की करितै। हमहूँ बड्ड दिन 41-42 सालसँ गीत गबै छी, मुदा ई जुनून जे ई समितिके देखलियनि हँ, हम भगवतीके कहै छियनि जे तमाम नौजवानमे अहिना ऊर्जा भरने रहथि, सब सदस्य के अहिना सहमति बनल रहे, संगठन मजबूत रहे, एहि कार्यक्रम होइत रहे। संगे जे परंपरा अपने सम्मानक कायम केने छी, चुनि चुनि कऽ पुरना कलाकार सबके अपने सम्मानित कऽ रहल छी। जे आईक्यू के चर्चा हमर मित्र केने छलाह, सही में काबिले तारीफ। और हमहूँ लगातार आबि रहल छी, हमरा लगैए जे आगाँ हमरा आबऽ पड़त, चूँकि जे खुट्टा खुट्टी गाड़ि कऽ मंच बनै छलै से आब पक्का बनि गेलै। एकर माने हर साल कार्यक्रम हेतै तकरो पक्का बात भऽ गेलै। व्यक्तिगत तौर पर यदि पूछी तऽ हम कोइ गोटे अदरवाइज नहि लेब, विशेष लगाव हमरा मुकेश जी से अछि, तऽ हम ई कहऽ चाहै छी जा धरि अध्यक्ष रहता ता धरि कुंज बिहारी अबैत रहत, हम अबैत रहब, और बर विदाई कहियो अड़चन नहीं होते। जाहि दिन समिति के संघर्ष करऽ पड़तै ताहि दिन हमहूँ अपना जेबी से चंदा देबै आ गीतो गाबि कऽ जेबै। तऽ नवयुवा गणपति पूजा समिति के धन्यवाद दै छी। आशीर्वाद ले लेने मुकेश जी, बहुत हृदय से आशीर्वाद दै छी, और अहिना अपना यूथ के संगठित राखू, समाज में एकता रहे और मधुरा से संदेश जाए संपूर्ण मिथिलांचल होइत देश विदेश में महानगर में जे मिथिला के लोक रहे छै हुनको तक एकटा संवाद जाइन जे जे मर्यादा जे परंपरा मधुरा में कायम भऽ रहल यऽ, तकरा हर जगह हर मंच पर हमसब कायम राखी और एकर चर्चा हम सब, हम ही कलाकार सब कोनो मंच पर जाइ छी, कोनो चर्चा करऽ लए स्वतंत्र रहै छी, तऽ हम ई बात कहै छी, कोनो भी मंच पर जहन गुणवत्ता के बात एतै तऽ मधुरा मंच के एक बेर चर्चा हमरा लोकनि जरूर करब। आउ सुनाबी।